करे है का बजर खसुआ करके खाना बना कर रखेला आ एना कऽ के कहली ये हमरा जरना ला कर रख दू आ जरना नहीं ला कर रखल कही है आय आ जरना काठी है ये नहीं लबे बारे में से तब ना खाना पीना बनबै आ कोई हैबो ना है का जे हम कहितियै जरना ला दी वाला आइ काल्हि की तरह के काम कऽ दै छै क जे छै बाड़ी में से पहिले जरना लऽ आबी आ तकर बाद होतै तऽ कहनाइयो कहनाइयो कऽ के हम दालवा चोखे बना देबै गे माय गे की भऽ गेलै हमरा कला दर्द होय लगलै जाइ छी हम जल्दी से जरना लऽ आबी नहि तऽ कहीं ज्यादा होय लागत तऽ की करब एना कऽ कऽ कहलियै कि कनि एकरा सबके काटि कऽ धऽ देबै तऽ आ हम केना कऽ कऽ काटबै एकरा सबके अच्छा देखी सौंसे सौंसे तारके डली ला कऽ आ ई सबके धऽ देबै तऽ ओ करतै हमरा से। काटू वला हँसुआ तसुआ नहि लेली जे काटि काटि कऽ धऽ देतियै रहए इहो सब जे है ना जरने पकड़ने जरने पकड़ने ना कल्ला का मर्दाना के कोनो ढंग के नहीं काम के नहीं काज के कहाँ रह गेलै की करै छै माय गे, हमरा दर्द बड़ा जोर करैया आह बाप रे बाप माय गे ढोरलो नहि जाइया आह, कहना कहना के चना लऽ लै छियै आह, जाइ छियै सब बना लेबै नहि होतै तऽ खिचड़िए चढ़ा देबै गे माय गे गे माय गे की बगलै गे गे हमरा कते जोरसँ दर्द होय लगलै बाप रे आ आ गे माय गे माय बुझाइ छै हमरा घरो नहि जाय पार लगतै अरे बाप रे गे माय गे कते जोरसँ हमरा दर्द होय लागल आ गे माय गे की भऽ गेलै कोइ हैबो नहि के जे कहिते हमरा घरवला के बुला के ला देबला गे माय गे माय आ बाप रे आ गे माय गे आ बाप रे बाप आ गे माय गे बाप रे बुझाइ पेट फाड़ने जाइया आ आ गे माय गे माय आ आ माय गे माय अपने जीवो गे आ गेदा गेदा ये बाप रे ये कनिया ये दीदी ये की भेल ये बड़ा जोर से पेट में दर्द हो लागल ये गे माय गे माय ये ये हम जान छियै एहि बाड़ी में कथी करे ला एलियै अहाँ नहीं जाने कोन फुट्टा कहाँ चलि गेलै लकवा वाला कहाँ चलि गेलै कहलियै घर वाला कहाँ है? नहीं पता बोले से गेतैया, गेतैया। कहाँ कहाँ भाग जाइ छै कच्चा ना लऽ जाइ छलै खाना बनेबै ला ये गे माय गे माय जेना बुझाय कि अहाँ बाड़िए में धिया पुता देबै की कहली की अहाँ रहू हम अहाँके दूल्हा के बजा के लाबै छी ये दीदी ये हमरा उठा के लऽ चलू ना घर ये अरे हमरा हम अहाँके दूल्हा के बजा के लेके आबै छी रहू रे पकड़ बाबू हाँ बुआ ए कहलियै जे बथान पर जे भैंसी के पानी पिया देने छलहक पानी पिया के नहवा के हम बाती बथानी पर चाहे गाछी में हम बाती देखलिए छल हाँ। तऽ ओतऽ हम बान्हि देलियै हन जे गाछी वाला बथानी छै ओकर ओतऽ पर हम जे कहलियै एक बार खेत में जाके देखी ने पानि लगलै कि नहि लगलै हँ पानी भेलै कहाँ राति में ठीक से हो गुनगुना कर रहि गेलै बोरिंग वाला के कहलिए छै कि खत्ता में से कनि खेत में पानी पटा देबै सीधा हमरा बिरार कनि बचि जायत केनाहिते केनाहिते रोपि देबै जहिया धान हेतै बुझबा अखनी हम धूप में जे एकदम अथी भऽ गेल छै बुझी तू नहि जेबही तऽ के करतै ग अब हम सब काम हम ही करिए ग कनिया कतऽ गेलै आब कनिया कतऽ गेलै से उएह ने जानतै बुझी ओ हँ अरे दू जीवा जान है तऽ कनिया के कतऽ छोड़ किया दै छिहीन हैं? ए घर में आराम करैत होतै घर में कतऽ है गन दू बार हम आवाज लगेलियै नहि है घर में यो घरवा बउआ अइयो अहाँ सबके कोई चीज सोच विचार है कि नहीं आ कनिया अहाँ के एहन जान य आ बाड़ी में भेज देले जरना काठी लाबे ना आ? करना लग गेलै गाम बाप रे बाप बेचारी दर्द छटपटा रहल आइले है तोरी माय के। गे माय बुझ- आय? बुझा जे बात के डर से से बात भऽ गेलै हम कहलियै घर में सुतल है का बुझ हाँ जे तो लागत रहे ओकर एक नंबर के तू खराब आदमी छै एखन जे बात के डर से भेलै आब ओकरा मना दू दिन भेलै बाहर आब नहीं निकलब आय आर के अपने मोह निकल गेलै के बाहर चलू जाउ बाप रे बाप की करिए की करिए चल हमहूँ देखै छियै माय गे वो बल आबे गेलै दीदी से कतऽ रहि गेलै कतऽ नहि गे माय गे बाप रे बाप आह, आह, माय गे कते जोर से दर्द होए लागल हमरा नहि बर्दाश्त होतै बाप रे आह, माय गे, माय। जा भौजी ये भौजी हाँ यहाँ एतऽ किया पड़ल छियै ये ये दाई ये दाई ये हमरा पेट में बड़ा जोर दर्द होइए ये ये माय गे माय ये तऽ भौजी तऽ अहाँ आयल छलियै हियाँ खैला ये दाई ये ये चरना लेबे आयल छलियै ये ये दुख जाओ अहाँ पागल छी हाँ? पूरा महीना या तब अहाँ बाड़ी झाड़ी में चलि आबै छी की दिमाग करिए तऽ खराब नहि कोई करे वाला की कहै छै हम अपन माय के धोचिया के फोन करले कि या दू चार दिना से मार दे से धोचिया नहीं आयल अरे कक्का छलै कक्का के बोलते रह भैया के बोलतियै रह ओकर फुट्टा के मोरे छै लकबा धरै छै के कहाँ रहै छै कहाँ नहि खा पी के भोरे से भगै छै से भगले रहि जाइ छै के दाई के दाई, हमरा के तऽ उठबो नहि करब जे हम अहाँके लइयो जायब। ये बड़ा जोर से दर्द होइए। कोई आयल छै कि नहि? नहि ये, ये बमापुर वाली दीदी आयल छलै बोलाबे के लिए, कपर चरुआ कर फुटा के बोलाबे ला गेलियै तऽ अच्छा नीक जकाँ से रहू, आबिते हो तऽ बोला के हम छी अहाँ लग, चिंता नहि करू, रहू नीक जकाँ से। बाप रे बाप, बर्दाश्त करू, बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। देखियौ जा, देखियौ कनिया अहाँके दर्द छटपटा जा रहल जा है। जा जा, बाप रे बाप, ये यही केना भऽ गेलै अहाँके? भैया केहन छ तोरा सबके लाज शरम नहि लगे? हाँ, भौजी के पूरा महीना होबैया तब तू बाड़ी झाड़ी में बुढ़ा बैठल का ये दाई, हम मना कहै छै कि जे बाड़ी झाड़ी नहि जायल करू, आ से देखियौ अपने निकलि गेलै अपने। अरे बौआ, अहाँ किया ने बाड़ी झाड़ी के काज कऽ लै छियै? आइ बुझै छी कि हमरा कनिया के एहन जान यऽ, आँय? आ बेचारी के अकेले भेज देलियै तऽ हम अरे अरे छोड़ू। अरे मुँह की जगह से डॉक्टर के फोन करबे तऽ लऽ चल ब्लॉक। दर्द बड़ भऽ रहल हन। तो उठा बुढ़ा के बोलो करबे तऽ डॉक्टर के फोन करना। अरे मंगल डॉक्टर जे है करू फोन करना, पुरानी टोला में रहै है। अरे फोन मुँह करियौ देखै ना। छै। अच्छा ठीक है बाबू। मंगल डॉक्टर के फोन कर। अबै छै बजे डॉक्टर के बजे। यहाँ ओने जाता, ओने जाता, हमे नहि। कोना के मना करै छियै कनिया, एहन जान है कतौ नहि निकलू। डॉक्टर साहब। हाँ हाँ। अरे हमरा कनिया के जे है पूर महीना है का, बुझलियै? हाँ। आ बाड़ी में गेलै ग झरना काठी लबे ले, आ तते बच्चा दऽ रहलै हन। अरे तो ओकरा उठा के घर पर लेती ना, आँय? अरे घर पर तऽ लैतियै, लेकिन लोक सब कहलकै की हाँ। जे बाड़ी में के बच्चा जे फग्गर होइ है के बलतगर होइ है। यानी ढोरवा के बहु बियाल बाड़ी में। हाँ, ताहि तऽ दुआरे। हम चाहै छियै ओ बच्चा बाड़िए में होइ। अच्छा ठीक है। बुझलियै? आब यहाँ चलो हम चलियै। देख लै छियै एखन की केना है नहीं है। आउ। डिलीवरी हम करवा दै छियै। कतऽ चलि गेलै? डोमा कतऽ गेलै? डॉक्टर बुलाबे ने। अस्थिर रहू ने ये, गेलक अहाँके दूल्हा बुलाबै ला डॉक्टर के। कतऽ चलि गेलै मर्दबा कर फुटा के बोलाउ नहि ये। अरे अहाँ नहि बोलू एते। ये लास्टे महीना है, ताहि दुआरे दर्द बेचारी छटपटा रहल है। आबि गेलियै, आबि गेलियै। ए, कते टाइम लगा देलही? बाप रे। यो बौआ यो। ई तऽ गनौरा वाला बाड़ी में पड़ल है तऽ आँय, एनी तऽ पूरा तऽ हगने मुतने होतै लड़का सब हमरा फेकल तऽ है। मन छलै कि अंगने में लऽ जाके निकासी करवा दितियै, लेकिन लोक सब कहलकै जे बाड़ी में के बच्चा फग्गर होइ है का, बुझि बच्चा गेलियै, डटगर होइ है। बाड़ी में के बच्चा पारी होइ है। हाँ, तें दुआरे। हाँ हाँ ठीक है। कनी ठीक देखियौ है। ने डॉक्टर साहब। अरे हटबै होता से तब ने हम देखबै, आँय? कथी मुँह पकड़ छक? तऽ हम की करियौ तऽ? अरे ससुर ससुर, बाहर जा ना उधर, घुरियाल है का बुढ़वा, घुरियाल है। अरे मौगी मेहरा बूढ़ा है, मौगी मेहरा मौगी के पाद सूंघने वाला बूढ़ा है। सही बात कहलियै डॉक्टर। ये छोड़ू नहीं हमरा ये के माइगे। रुको, पहले हमरा देखे दिया, देखे दिया। बाप रे बाप। देखियौ तऽ। अरे बाप रे, महीना है यो। डॉक्टरों के लठार मारे है का, आँय? बाप रे। बच्चा होए वाला है, बच्चा पेट में लात मार रहा है। हाँ। कह कि कखनी हम बाहर निकले, कखनी हम बाहर निकले, औना रहा है पेट में बच्चा। गोली गोली खेले ले। हाँ हाँ हाँ, हाँ। जल्दी निकालियो ना तऽ बच्चा के बाहर। एक ठो कपड़ा का व्यवस्था कराइए, कपड़ा के व्यवस्था करवाइए। हो भैया, लुंगी खोल के दे दो। अरे लुंगी खोल खोल के। जल्दी खोलो। लीजिए। पर्दा लगाइए, पर्दा लगाइए, पर्दा लगाइए। चलिए, गुथिए गुथिए, जोर लगाइए, जोर लगाइए, चिल्लाइए, जोर लगाइए। के माय के माय के माय। जोर लगाओ, जोर लगाओ। बाप रे बाप, ये नहीं होइ है तऽ क्या करना लिअ ने तीन बेर ये मौगी ला थारो मारै है, थारो मारै है। अरे जोर लगाओ ना, जोर लगाओ ना यहाँ। बुझियौ, हे भगवान, हे भगवान, निके ले हमरा बहू के भऽ जाय खाली धिया पुता, तोरा हम लड्डू चढ़ेबा सिरनी मार। भऽ गेलै डॉक्टर साहब। भऽ गेलै। भाग ले। भऽ गेलै का? डॉक्टर साहब, छौड़ा हमरे पर गेलै हन। अरे बेटा हुआ है बेटा, बधाई हो, लड़का हुआ है लड़का। अरे बाप रे बाप, डॉक्टर साहब। हाँ हाँ। रे हमरा बेटा के मुंह तऽ जे दाना नहीं लगै है का। सही नहीं ये ढोलवा बौआ। की भेलै, की भेलै? नाम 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 नाम, हमर पोता हमरे जैसा भेलै। नाम नाम, डॉक्टर साहब, हमर पोता हमरे जैसा भेलै, अहाँके 5 किलो मिठाई खुआएब। दिमाग थोड़ा खराब भऽ गेला आँय? रे बेटा हमर छै तऽ हमरा तऽ मुँह कान होइके चाही कि तोरा नहीं? माथा तोहर खराब भऽ गेल सरवा कहि के। अरे तोहर, तू छी बाप, तू तऽ काम करै छली आ 24 घंटा कनिया लग तऽ हमही रहै छलियै। कनिया हमर मुँह देखै छलियै, हम कनिया के मुँह देखै छलियै। आई के ना हटे। पोता के शकल हमरा पे चलि गेलै, परछाई लागि गेलै। सही बात है। देखे छलै भरि देखिए, दिन। एक्चुअली बात ऐसा होता है, जो गर्भवती महिला रहता है ना, उसके सामने में जिसका फोटो रहता है, जिसका चेहरा रहता है, बच्चा उसी पर जाता है। हाँ हो भैया, सही बात डॉक्टर आइयो साहब एहिके बोललो। मतलब हमर सार के मुँह देखते हमर बहु हाँ। हमर साय नहीं धिया पुता। बन जाएगा। ये मोटकी मौगी के देखेगा मुंह तो मोटका बच्चा पैदा लेगा। है केहन बात बोलै छी? सही बात कर, देख अहाँ कोन कोन छी कि बता बुढ़वा के मुंह देखा था, बुढ़वा जैसा पैदा लिया ना। बौआ कनी पोता के मुंह दिखा, पोता के मुंह देखू। देख देख ला। अरे बाप रे, नाम नाम यो डॉक्टर साहब, हाँ। हमर पोता के चौए न है, हमरो चौ न है, नाम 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 नाम। अरे बूढ़ा खुशी दिमाग है, नहीं खुशी है, है ना। अभी अभी बच्चा हुआ तो चौ कहाँ से होगा? साता, हैं? वो दांत बच्चा 6 महीना के बाद होता है ना। कहली कि यहाँ अपना अंगना से आदि गुड़ लेना आओ ना। अच्छा ठीक छै। हमरा बौआ के खिया देबै। हम लऽ के आबै छी पीस के। बुझली? ठीक छै, जाइ छी। आदि गुड़ लऽ ले। बौआ रे, सठौरा के दवाई हम बनेबै, हम बनेबै कनिया के चमक। तू गला बनेबा? आँय? एकर माय के मंगम, एकर माय बने। अरे वो सब छोड़िए, हमको फीस दीजिए। आय? बेटा हुआ है उसके खुशी में और पैसा हमको बढ़ा नहीं के नहीं, फीस नहीं, आके तो किछ दे। हे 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 बाप रे बाप, ई बुढ़वा दीजिएगा। एकदम पागल हो गया, खराब है। पागल हो गया, दिमाग नहीं काम करता ऐ। इसका। हैं? फीस के मतलब कोई पैसा दिएला। रुपया ओ दीजिए। हमरा बुझले बुआ, डॉक्टर साहब किस मांगे है? की तो लेंगे तक तुमसे लेंगे कि मौगी से लेंगे? चट्टा कहीं के दिमाग क्या नहीं काम करता हमर है। चश्मा कहाँ गया बउआ? के पल्ले चश्मा। ठीक है, तो घर पर पहुंचा दीजिएगा पैसा की। ठीक है, चलते हैं हम। छठियार में आइएगा, मछली भात के भोज करेंगे। ठीक है, बउआ के साथ में लऽ लीजिएगा। ठीक है, हम मुझे- चलते हैं, चलते हैं। ठीक है भैया, हम भी जाइ छियै। आइया दाई, तू आइहा, बुझले? ठीक है, आइब। छठियार बउआ रे रे, छठियार में अंग्रेजी बाजा बजेबे रे, हमहू नाचबे, तूहू नाचिहे, साथ में हमर समधिनियो नाचते। भोज कऽ देबै मछली भात के पूरा गाँव। हाँ हाँ, जाए जा सब आदमी नौता दऽ दिहऽ। मछली भात ने अरिया खस्सी कटबेबे रे, हम जाइ छियै पूरा गाँव में नौता दिए। चल ओरिया कऽ, चल बुझियौ, ओरिया कऽ लड़कोरी छी का हवा बसात लागि जायत। कह 6 दिन अहाँके सोयरीमे रहैके है। अहाँके नैहरके सब आदमीके हम फोन कऽ दै छी कऽ, बुझलियै? अहाँके मायके बहिनके। आ सुनू ना, आँय? आदि गुड़ा मिठा सब ला कऽ हमरा दऽ आउ। अच्छा ठीक है, हम जाइ छियै, अखने बाजार जाइ छियै आ सब चीज खरीद कऽ लबै छी कऽ। चलू ऊपर, ओरिया कऽ, ओरिया कऽ। हाँ हाँ हाँ।